तोरा होयो सियल? नहि। नहि होइ हौ? नहि। अच्छा बैठ बैठ। बैठै बैठ। छी। बैठ, देखी ने ई कथी है रौ? अथी है। गोजी निकालऽ वाला। हँ। देखी, आ ई बुरुश है ने? हँ। आ इहो बुरुशे है। ए, कते चप्पल ढेरिया ने है। ई कथी चप्पल सीते? ई तऽ चलि जाइ है तारी पिय ई चप्पल के बहाना से चप्पल ढेरिया के रखने है। हमरा नहि होइए सियल। आँय? हमरा नहि होइए। तोरा नहि होइ हौ? नहि। गोंगो पता सी लेबे से नहि सिखबे, लुरि कऽ देतौ, काम एतौ लै सिखबे तऽ बुझलै। बैठल बैठल की करबै? जूतो चप्पल तऽ सीबे कि नहि? हँ, सीबै। हूँ, तब आ तो जैसे रहै छै जे गोली गोली खेलैत रहै छै खाली। दै छी बाबा सीख ले रहो तऽ दूधवा कमा कऽ लऽ जाइ तऽ हमरा दही हाथके तहिना तोरा। एकोटा गहिकी बैठलियै हम तखनी से, एकोटा गहिकी नहि अयलैए, नहि अयलै। आ बुढ़बा रहै तऽ कहै गेलै बड़ गहिकी अबै हइ, बड़ गहिकी अबै हइ। आब किया नहि गेलियै? बुढ़बा केहन जे ओ बैठ बोलू गहिकी बड़ अबै हइ आ हम बैठ तऽ कहाँ कोइ नहि अयलैए, कोइ नहि अयलै, बुझलही? आ देखी ने कतऽ गेली झड़ा फिरऽ, कते दूर नहि गेलै। हैं, दूर दूरके झड़े फिरऽ जाइ हइ बुढ़बा ई। देखै छी कते चप्पल हइ ढेरियै ने। हैं, जाइ छी कनि खाहु ताहु लए नहि बनेले जाइ छी। पहिले चप्पल धऽ आयल छियै सिए लागी, से पहिले लऽ अबै छी। पूछै छी पड़ोसियोसँ से ओकरो चप्पल तप्पल टूटि गेलै बुझाइ, कहने कहैत रहै ओहि दिना से सिएबै। ये दीदी छी, दीदी? के छी मरा वाली? चप्पल सियाबऽ के है? हाँ, ये टूट गेल है। चलू ने, हम जाइ छी, हम दऽ आयल छी बुझलियै, से हमरा आनऽ के है, कए दिन भऽ गेलै। चमड़ा ला? हाँ, चलू ने। या रुकू। नये नये कहाँ दिन सिए या सस्ते में। देखै छी या टूट गेलै। नये काल्हि नये सिए सस्ते में ये। चलू। चलू ने। हाँ, चलू। चलू। केना टूटि गेल? केना टूटि गेल? उहे सी देने रहे, फेन टूटि गेलै। चलू। केना केना सीधे ना पाइ बढ़ले बुझलियै, अखनी नये नये है बुझलियै। हाँ। कल पर सिया नहि बनेले, कल पहिले जाइ ले छी अबै छी। चिकन के सिया लेबै ने। हाँ। से नहि टूटतै। पुरान है, किने नहि लेतियै? ई आ पुरान है तऽ कथी करियै? हम कथी कहू, हमरा पॉलिशो कर दिया कहने छियै। आँय? मने दिल नहीं ये लगत। दोकान है यार? हाँ, ये इहे है, ओकरे घर वाली है। ये चप्पल सी देलकै? चप्पल देने छियै? हाँ, ये चप्पल देलिए, कह गेलिए अभी तक सिलके कि नहीं सिलके, किया आने गेलिए? बुढ़वा कतऽ गेल है? ए बुढ़बा दामू चमरटोली में रही भोज। हाँ, ये बुझलियै? हाँ। से उ गेल खा कऽ एलै भोज तऽ की कहलकै बोलू से हम दोकान छानि देलियै। हाँ। आ, अहाँ बैठू, हम अबै छी झाड़ा फिर। ये तऽ कखनी आयत नहि आयत, हमरा सबके बड़ लेट भऽ जायत, ये खाउ ला नहि अहाँके बनेने छी। सिया होइ है? ए हमरा नहि होइए या सिया। ई बड़ा सी दिन दै छी, काल्हि टूटि गेल। तऽ धरू ने, बुढ़बे सी देतै, धरियौ ने। यार, देखियौ। कखनी आयत नहि आयत, यार, हमरा देखियौ सबके लेट चप्पल भऽ नये है, नये चप्पल है। काल्हि टूटि गेलै, सी दिन। अहाँ सबके गोर भारी है ने। हाँ। ताहिमे से टूटि जाइ है। सी देने छियै। आँय? ओहिमे दोसरो आरो तऽ हँ सियल है तऽ बुढ़बा के आबऽ दियौ ने। तऽ ए, कहाँ के बुढ़वा से? कहाँ कथू करे है बुझाय जेना चोरा ले तोराइते घीच। बुढ़बा के आबऽ दियौ ने, देखियौ बुढ़बा है हिसाब किताब से आ धरि। ई पुलिस लगबे वाला है यार? हाँ। ई हाँ। कथी यार? बुढ़ू छै। लागा पुलिस लगबै छियै। अहाँ कथू ओकर काम करै छी? बुढ़ू तऽ छै। ओकर काम ये हम छी चमैन से तऽ हम करबे नहि करै छी, आ यहाँ जे से पुलिस मारै छै। तऽ सी देली चप्पल तऽ हमर दू ना। तऽ हम केना दऽ आइ दी? अपने बुढ़बा बुढ़बा एतै तब ने। तऽ एबै। कतऽ गेलै एकर किया ने बुढ़वा? कखनी एतै तऽ पठा हल्ला दियौ ने। करियौ ने। रे पोता के बौआ। कनि पठा दियौ ने। रे देखी तऽ बाबा के बड़ हमरा दिमाग चटने है। देखी धियो तऽ बाबा पुता के घरे कने थोड़ी यार। जो हल्ला कर बाबा के। हाँ जो बुआ, बाबा के ला बजा के, देखी छी बड़ आ दिमाग यार, चटने है। ये हाँ। अहाँ एतऽ नहि जाइ छियै? कतऽ? कथी कहलियै? गाँव कमाए? हाँ, गाँव कमाए। नहि आ हम यार केकरो धिया पुता तऽ जा तऽ नहि जाइ छी गाँव में? नहि नहि, हम ये नहि। जमीन के जतना अथी है क कथी? पसारी नहि है गाँव में? है, लेकिन हम नहि जाइ छी। हमर हमरा अपने तते हसला खसला है जे हम जब पसारी कमाए हम नहि बुझाय। हाँ, पहिले कमाइ, आब दू दू टा बेटा है, विदेश खटैया, विदेश खटैया, बड़ पाइ दैया। विदेश खटै तऽ ई केला करै छियै? देखियौ अभी हमरा बुढ़वा के रोजी रोटी है, केना छोड़ि देबै? रोजी रोटी है। हौ, आबऽ दे बुढ़वा, कखनी आयत नहि हल्ला आयत। करियौ, हल्ला। हमर सबके धियो पुता गेलियै बा, हमर पोता नहि गेलियै बजबऽ, आबऽ दियौ ने। हमर सबके धिया पुता कोने तो दे दूध कटुआ सब। लड़कोरी कटुआ सब है। लड़को की करबै हे? तै दुआरे आब कनी काल कनबे करतै तऽ की करबै? आब तऽ एलियै तऽ चप्पल ले पाइ दऽ देने छियै? आँय? पाइ बुढ़वा के नहि पूछलियै से? हम दऽ देलियै गऽ। हम किया नहि गेलियै जे केकर केकर चप्पल है? हम चिन्हतियै तऽ पुछतियै जे पाइ दऽ देने है। हम नहि दै छी चप्पल ओही दुआरे कि देखियौ सियल है आब के ये हमर चप्पल हे, हमरा जाय दिअ न तऽ। नहि नहि, अहाँ नहि देब। तऽ बुढ़बा के आबऽ दियौ। हँ, बुढ़बा के आबऽ दियौ। अखनी हम केना दऽ दू? बुढ़बा एहन नखट्टू बुढ़बा है जे तुरंत हमरा झगड़ा कर दे, हमरा से बिना पूछले दऽ देली, बिना पूछले दऽ देली। खराब बुढ़बा है, बुझलियै? खराब बुढ़बा है। पाइ छियै दऽ देने, बुझलियै? की भेल बुआ? गई की आयल छ? गैंकी आयल ह? हाँ। कय गो गैंकी ह? दूगो। आ दाइ के नहि कहल दोकान पर बैठेला? हाँ, बैठल है। दोकान छोड़ के एलहुँ की? ना। के है दोकान पर? दाई है। चलो चलो। चलो। बाप रे बाप, गैंकी सब आयल ने। बड़ लेट भऽ गेलै। ये की भाई? कथी? कतऽ छी अहाँ? कखनी से अबै झगड़ा? कखनी से बैठल छी हम। चुपू ने, अहाँ सब केला बजै छी? देखियौ तऽ कहीं की सब कखनी हमरा नंगो चंगो कहने है जे चप्पल दऽ दिअ, चप्पल दऽ दिअ। हैं, लिअ दे। हिनका कहिया देलियनि चप्पल? आ सीधे ने खाली- सीधे ने छथिन आ चुपे अहाँ चापे जे छथिन छै ने। जतऽ जाइ छी ततऽ कते सटले आदमीके रहै सामान। छियै। कनिया, की कहिए, मेलकाना टोल पर भोज रहे, बुझलह? हाँ। वएह खाए चलि गेली, पेट घुर घुराइ छै। कोन चप्पल है? एगो ई तऽ हमर चप्पल सी देने हाँ, छियै। ई वाला चप्पल है हमर, पाइ तऽ दऽ देने आइ छी। कनिया के ई चप्पल सियाबऽ। हाँ, ई है। बाबू, ई वाला कथी छै, ई वाला? ई छै पिटना। हाँ। आ ई? आ ई छै ठोक ठाक, ई लोल तोल बढ़ि जाइ छै ने धागा के, ओ कटना भेल। हाँ। आ ई कथी आ छै? ई भेलै कम रेस, अथी कम तऽ फाटल ठीक। रहत तऽ रेस भेल। तऽ एकरा आइ सी देबै कि कहिया देबै? अहाँ चप्पल पहिनू ने कनि, अहाँके सी देलियै। कनि देख दो हमरा, हमरा घर वाला के चप्पल है। देखो तो ना। आ बड़ नीक है ये बाबू। कनि रेसक रहि गेलै। ए, माय गई, ए, छोड़ि दे बाबू, ई अथी नहीं करता ना। अच्छा, ई वाला चप्पल है कनिया। हमरा दियादनियो के चप्पल दऽ दो ना। हाँ। ये पुलिस मारी है। ना, ई सी है, ये कटा जेतै बाबू। केना केना सी अपना सबके हाथो या कटा देखियौ जेतै। ना। हाँ, ये हाथो कटा जेतै। मशीने एहन छै। जा। साइन देने। तो काटो देता अहाँके चप्पल। ये। ये सब सियाद कनिया। हाँ। कमरा के काम कर छियै। हाँ। बुढ़िया सब पूछलहुँ। बेटा के बुझाइ फोन एलै। बेटा के फोन एलै। विदेश से फोन। बुझाइ, हँ हँ। लाबऽ तऽ। बढ़िआँ टाइम पर केला ई काम करै छथिन, छोड़ि नहि देथिन। की कहै छ, बेटा सब एक रुपया घर में नहि दिए। अलिए, बौआ के फोन है, कहियो फोन कऽ के जे बौआ जे ठीक छी, अबै छी। देखियौ, बड़बे होशियार है। हाँ। हाँ, हेलो बौआ, ए तो कैला फोन कर छे? कहीं की सब आयल है घर में, बाद में बात करब। मरुआ वाली कनिया हमर के- धिया पुता कोन छौ तऽ बाबू, छोड़ि दो ने। ए, डब्बा वाला दूध पिया दन कनिया सुबह में। दऽ के हाँ, आयल हेलो। छी। ठीक है बुआ, बाद में फोन करिए। धर बुढ़िया, फोन बंद करके धर फोन, माथा चाटि लेना है बिना बात के। ये कते जोर से पीटी गेला। जोर हाँ, देखो। कते जोर से नाच करता ना। चप्पल। हाँ। ल, तैयार भऽ गेल, देखल? तोरो मेरे सब पत्ता। हमरा मे नहि रेस्ट अथिन भऽ गेलै, नहि तऽ दुखाइत रहै गोर। छिन घरे। ठीक है कनिया, पैसा दह न। पाइ तऽ ये देने। नहि ओहि बाजार के हिनका ध्यान नहि छै। तऽ 5 रुपया देने रह, 50 पाँच- रुपया भऽ गेल तोरा, तैयो पता। तब ओहि बाजार के देबै ने, एबै ने तऽ। बुढ़िया के पूछ ल, हमर बुढ़िया ने कतौ ककरो। दऽ देबियै ओहि बाजार के। नहि नहि, उधार नहि होत, पैसा दियौ। मोरा वाले आछी देबै। हम कहिया दऽ देलियै? अरे, मरवा वाली देने है। मरवा वाली कनिया दऽ देने है। हाँ, तऽ ओकर चप्पल दऽ दियौ, अहाँ पैसा दियौ। तऽ एगो चप्पल राख लियौ, एगो लऽ कऽ हम जाइ छी। ये केना भेलै? एहि बाजार के आयब तऽ फेर दुनू रह दियौ, दुनू। घरे। चलू। ठीक छै, लै जा। छी चप्पल हम। एके गो लऽ कऽ जाइ छै। ठीक छै, जा। चलू। बड़ लेट। आब बोनी बता तऽ की कहै छै? पाइ लाउ ने। कहाँ देलकी 5 रुपया?